नींद अबैया बौआ की बात छै यौ कहिया एलहुँ अरे आइए एलहुँ हेँ साँझमे की कहू ट्रेनमे तते भीड़ छलैए से हूँ चढ़लियै जे ले कहलियै जे भीड़ कम हेतै हूँ तऽ कुम्भके छलै तऽ कुम्भके लऽ कऽ भीड़ चलि रहल छै जादा हूँ एक तऽ भीड़ ऊपरसँ जे आदमी चढ़त हूँ स्लीपरोके जनरल छै तऽ सब हँ चढ़ै जाइ जाइ छै आ ओहिमे छै जे भीड़ आ ऊपरसँ तते लड़ाइ झगड़ा गाली गलौज करै जाइ जाइ छै एगो अच्छा सीट लए अच्छा जेनाकि एकदम ट्रेन सबके बापके बपौटिए रहै अच्छा तऽ एक तऽ कहू ई सब कोन तीरथ करतै आ की फल हेतै ई तीरथके हूँ केलासँ जहन ककरो सुकूनसँ जे जे जेतै नहि एतै नहि समझदारी हेबाक चाही भाइ तीरथ व्रत छियै आरामसँ जाय आबी से हूँ पता नहि लोकके कोन दिमाग छै प्रयागराज बिहारसँ 4 घंटा लगै छै जायमे पाँच हूँ घंटा ओहोमे लड़ाइए झगड़ा करै जाइ जाइ छै। एहि तीरथ केलाके कोन फल हेतै? बाँकी तऽ भगवाने मालिक छथिन। चलू, कहुना तऽ आबि गेलहुँ ने सही हम सलामत। तऽ।